मायक मुँह में बौआ रे बौआ, बहिन के मुँह में भैया यो। आ बेर बेर पूछैया हमरा सकनिया कतऽ नुपेलौ रुपैया यो। आ बेर बेर पूछैया हमरा सकनिया कतऽ नुकेलौ रुपैया यो। बाप रे, ई गाना से हमरा माय के जे याद आवे है तो मन कर हम मुड़ी लगड़ के मर जैती। चलवा के चल गेले, चल गेले हमरा नौकर बना के। तोरा के नहीं अरे मनसा रे, रोटी बनाबै छै कि रोटा बनाबै छै? अपने जकाँ मोट मोट जे बनले जाइ छै, ई नीक लगै छौ? खाय के तो खो, हमरा जेहने होतो तेहने बनेबो, बुझली कि नहीं? फेर जोर से नहीं बाजू से कह दै छी। नहीं, तू तो अथी समझ लेने हमरा, बुझली? धोबी के कुत्ता समझ लेला तू हमरा। जे नहीं बुझ- घर के नहीं घाट के छोड़ला। ये पैसा तो लऽ के हमर माय ने कहलको, हमरा हमरा तनको मन नहीं छल कि एगो रुपया तोहर लियो तोरा माय बाप से। हमर बाबो के मन नहीं छलै, ओ हमर माय के मन छलो तें। सब सिखा बुद्धि केने रही, ओते हमरा ज्ञान नहीं। हाँ, तोहर वायरलेस फोन लागल छलो ना, तू सुनै छली, सुनै छली तू। एते मोट मोट रोटी बना के खाने दी, कहने चली परोठा बनावला। हाँ, रोज रोज तेल तोहर बापे देतो ना, परोठा खा छ, आलू के परोठा बना दियो। हैं? वो तो बना देने रही तो ठीके रहे। एना नहीं बाजू से कह दै छी, फ्री में नहीं काज करा रहल छी यहाँ से। हाँ हाँ, किया नहीं कहबे, कामे हम तेहन के लिए हन, गलती तो हम केने छी गे, जानही। गलती करे छी कि महा गलती करे छियै। एकटा चीज छै, हमर बाप भाई जे पाइ देलक अहाँके तऽ हमरा जिंदगी भर आब चैन रहबै हम, न बर्तन धोअ के, न कपड़ा धोअ के, भानस करऽ के, सब किछु काल्हि हमरा भेटतै। देखियौ देखियौ, ये मन नहीं लगैया अहाँके काजमे। ये सीखते सीखते सीखबै ना, तोरा की बुझाओ? सीखते सीखते। हम बच्चे से बनबै छियै। तऽ सीखऽ के तोरा नीक जकाँ जेना पहिने कपार में सीख। सड़लो तैयार से हमरा कियाकि आब जीवन भर नौकर करऽ पड़त। बुझि लेला, नौकर। नौकर तऽ मालिक बन के रहबै तू। मालिक बनबे करबै। हम एगो दिमाग लगेने छियै, आब देखिए हम कऽ के रहबो। देखिए, तोर बाप से कते रुपया लेलियौ? 1.5 लाख ना? आँय? 1.5 लाख पर हमरा तू अब नौकर बना लेला। देखियौ, ओकरो उपाय हम कहिए दै छियै। 1.5 रुपया जे नेने रहिती ने तैयो इएह हाल रहैत अहाँके। हँ, इएह कियाकि हाल। दहेज नामे गलत छी। बड जे बजै छै ओकर दिमाग हम लगा लेलियै हँ, बुझलही? कते तोर बाप के दहेज लेने छियौ? कते? 1.5 लाख रुपया, सएह ने? 1.5 लाख के चुटकी में सधा देबै। रोड साइड के जमीन बेचबै, तोरा बाप के मुंह पर फेंकबो रुपैया। रोड साइड के जमीन? हाँ। रोड साइड के जमीन, हाँ? तोहर बाप के खरीदल कि हमर है? हमर बाप खरीदने है। सुन, ओहिमे हमरो हिस्सा छी, बुझले? ऊ बेच के तोहर नहीं बाप दिया खरीद के देबो। देलको छल रुपैया। ऊ गिन बेच के के नहीं दिया देबो। देबही के छौ ना हाँ। तऽ खून पसीना बहो, कमो आ तकरा बाद दही। जमीन बेच के दिया देबो। खून पसीना बहने रही आँय? कि हमर बाप बहने रहे? हमर बाप खरीदने, दादा आ खरीदने। तऽ दहेज दिया के बेर में हमरो बाप खून पसीना बहा के तोरा देने रहौ, तू खून पसीना बहा के दही। जमीन में हमर नहीं छी रे, आँय? रे, हमर नहीं छै, हमर नहीं छै। छुनका नहीं चला, हमर नहीं नहीं रे। छै। आँय? तो हम- जमीन बेच के जे दऽ दे। हम छियो तब ना तू छै। ओ। आ हम ही नहीं रहबो, हम करते करते अगर मरि गेलिए तऽ कतऽ से लेबी, कतऽ से कोनो लेबी? दिक्कत नहीं छै, एहिना नहीं लोग मर जाइ छै। घोंघा सितुआ में नहीं परान छौ तोरा। आइ के बाद खबरदार जमीन के नाम नहीं ले सकै छै। उ हमर छी। हाँ, अब एहि घर में तें ला ले जूता जा। खाइ छी ना। हाँ, उ हमर छी, हमर हक छी ओहि पर। जमीन बेच के तो दऽ देबही? इलाज तोर बापे करे तो बाप। एने ना ओने से हमरे हमरे घाटा, एम्हर ओम्हर दुनू से हमरे घाटा। तोर कथी घाटा हो गेल? जमीन आब हमर भेलै ना। एहि घर के पुतहु छी, तोर बहू छी, तो जमीन आब हमर भेलै। नहीं नहीं, आ उ बेच के अब दऽ हमर देबही? नहीं जमीन है। आँय? जमीन बेच के नहीं गाँव दिया से देबो। तोरा बाप के पैसे दे के है ना, बुझली? जमीन नहीं बेच देबो, कमा के दही, कमा के देबही। हम बाहर जाब तब। आँय? तब बाहर जेबो, तोहर नौकर बन के आब हम रहे वाला नहीं छी, नहीं, रहे वाला नहीं छी। पता जमीन बता के नाम लेला सब। हरदम सुबह शाम लतियाबे है, जुतियाबे है, खाना बनवाबे है। हाँ, तऽ बनबहु ने। अखन देखै छौ बाड़ी में के गूह कटबहु तोरा से। तू की बुझै छै? जल्दी बना। नौकर समझ लेलकै, नौकर गई। एक शर्म करी ना कि घर वाला मालिक तो रहते जब बाप भाई से हमरा पाई नहीं लेने रहता ही। तोहर रहतियो पतिव्रता नारी पत्नी, आ तोरा कह कह के दितियो खाए ला तेल सुरूर दितियो, कपड़ा धो दितियो, सेवा पानी करतियो, आ लोग सब किछु गई, करतियो। शर्म कर, गांव के लोग देखतो त की कहतू? की कहत, की कहत? मंगनी में कोनो नौकर बनेने छी साय के? पाई दखी, पाई दखी। हमरा तो मन कहे कि डीजे बजा के सबके अनाउंस कऽ के कह देती हो, भाई कोई दहेज नहीं लिह, नहीं तो नौकरों से बेहतर हाल होता। तोरा जेन हमर भऽ रहल हन, जेन हमर भऽ रहल हन। केना केना रोटी बनबै छी, बाप रे बा, सरदुआ रे रे, नीक जकाँ खा ना। हाँ, तोहर दादा नाना हमरा सिखा गेल हो ना रोटी बेलबे के, बुझलही? तऽ तू एहने ने रोटी हमरा खुएबे? तऽ जेहन बनतौ तेहने खा। हैं? तऽ ज्यादा अथी शौक तऽ तू बेल ना, हम मन नहीं चस्का से कह दै छियौ, मन के शांत कऽ के दिमाग में एकटा चीज बैसा ले हाँ, तऽ तहु कि आब जीवन भर तोरा ई चीज कऽ के हमरा देबऽ पड़त। हाँ तऽ हमरा जेहने होतो तेहने कऽ के देबू। तू जे जरा 5 स्टार होटल जगह एकदम बेलुआ रोटी आ सेकुआ रोटी तंदूरी रोटी जे ओहने होतो, हमरा जेहने होतो तेहने बनेबू। बेसी रहैया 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 बेसी बात। मारबो मुँह चका मुँह पर। मत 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 छोड़ने जाइ जते काज नहीं करता तते भनर भनर। ए लूज छियो पैसा लके। हां तब नहीं तो मारतियो मुंह कान भसका के बाप लग पठा दितियो हमरा। तब की मान मान ओहो दिन एते, मान। ओहो दिन एते। कि तोरा डबल बहुत अच्छा डबल हमरा दफा में बहु भीतर नहीं नहीं रही तो घुसा वएह देलियो। ठीक रहती। डबल दफा में भीतर नहीं घुसा देलियो मत। हां बाप कलेक्टर हो ना सारा घुसा धुआ देतो। एक ज्यादा कारी हमरा करना चाहिए गोर ऊपर हाथ से नहि चला पाइला रहे जबकि ओहिठाम टांग हाथ छिया जेना हमरा जे होय से हम कऽ के दै छियौ। जेना तेना के नाम एना नहि मारबी लिअ। पीटबी तऽ हम सेहो नहि कऽ देबौ। नहि करबै, नहि करबही, नहि करबही। की करबै हम अपन बाहर जेबै, नहि पैसा करबै। चाही तऽ हम बाहर जायब। पैसा एहन चाही। तऽ गुलाम हम काल्हि परसू रजिस्ट्री भऽ जेतै। तेहने होतौ तेहने कऽ देब। रुपैआ एकरा मुँह पर के मारबै। भना भना करते, ए भना भना बाकी करते। भना भना बाकी जेहन होतौ तेहने ने करबौ। नहीं बौआ, हाँ, आ, एक दिन दू दिन और जे छै ना, हाँ। ई सब कऽ ले बुझी। आब दिन फिरऽ वाला छौ बाबू, आब दिन फिरऽ वाला। आय बुढ़बा, केहन आटा पिसा के आनलही गहूम रे? आ दू दू खरी जे रोटी घोटा न रहल या हमरा। है रे रे हाँ? कहै अहाँके कनिकबो अथी नहि होइया। रे रे काती सुबह शाम दू दू बर्दाश्त कऽ चमेटा ना, देबो। की भेलै, की भेलै, दू दिन कर सुबह जरा, शाम की? दू दू चमेटा देबो। जमीन के ग्राहक भेट गेलो। हाँ। काल्हि जे छै से रजिस्ट्री जे कहलकै या कऽ दै लए, काल्हि रजिस्ट्री ए। करबै आ पाइ देतै। पाइ एकरा बाप के मुंह में ठूसबै। हाँ आइ सब देख लिएगा आप। बुझली ना। आब हमर समय एते गई। हाँ। मरलावा काल्हि या से परसू नहीं जमीन बेच कऽ। बेसी उम्मीद काल्हि आ नहि तऽ परसू। ककर जमीन? कोन जमीन? कोन जमीन? कोन जमीन? हमर अर्जल जे जमीन आँय? अछि, हमरा बाप के जे अर्जल हम एहि अछि। घर के कोन? हम एहि घर के कोन? ओना तऽ जे जे स्थिति तो हमरा सबके केने छ, हाँ। ओहिसँ तऽ तो हमर कोई नहि छ। कोई नहीं छियै ना? नहि, कोई नहि छ, बुझलह। लेकिन समाज के जब नजर जब कोई नहीं छियै तऽ हमरा बाप से तू पाइ हमरा किया बाप के तऽ छोड़, जब कोई हमरा नहीं जे छियै करै तऽ छै पाइ किया लेले से पहिले कह। दहेज वाला पाइ किया लेली? जब कोनो नहीं छियै तऽ पाइ किया लेली? आ एक बात ध्यान में रखिए, हम एहि घर के महारानी छियै, ओहि जमीन पर ना नजर नहीं रखिए, जमीन बेचा के सोचबो नहीं करिए, बुझले? अगर दिया के छौ हमरा बाप के दहेज लौटाबे के छौ तऽ दुनू बाप बेटा खून पसीना बहो कमा के तऽ दे, बुझले? तोहर जमीन छ हैं? आब ओहि पर हमर हक छै। आके हमर अर्जल अछि, हमर हक हमर छै। बाप दादा के अर्जल ए, अछि, हैं? बाप दादा के। इएह दुआरे कहलियै चल पढ़ल लिखल नहीं रह, दिमाग चलाबे है, नौकर बना के रखने है, कुत्ता बना के रखने है। ना ना गोबर पैसा के लगता भोग। ऐ दू दू खड़ी आटा पिसबा के लायल छै बुढ़वा, तो रोटी बनो, तो रोटी बनो। नहीं बनेबै हम, नहीं बनेबै रोटी। आँय तोरा पाइ चाही ने बाप के? जब हम राज्य पर जाब जाके मार सके। नहीं बनेबै, नहीं बनेबै। बनेबै। बना, बना। की करबै? नहीं बना बाप। ऐ जो कपड़ा धोखला, कपड़ा धोखला जो। नीक नहि करै छ तू, बुझलह ना? खूब नीक करै छी।